सम्पूर्ण दर्शक वान सबके सादर प्रणाम कए रहल छी। हम धीरज कुमार मंडल और चलिए आइ बहुत दिन के बाद हम अहाँ सबसे जुड़ल छी लाइव में। ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल के लाइव में जुड़ल छी। तऽ अपने सब आबी हर लाइव में फटाफट जुड़ी, तकर बाद बातचीत करै छी। बढ़ता ही जाए नशा ही नशा प्यार का धीरे धीरे, ऐसे ही शाम सवेरे दिल ने दिल से आ प्यार किया। चलू और बीतल होली के शुभकामना अपने संपूर्ण दर्शक वाहन सबके और पूर्ण और अपने सब होली बहुत नीक से मनेने वैसे आज से संपूर्ण दर्शक वाहन सब और welcome तेरी ते, तेरी मेरी हमेशा मुलाकात रहे, मेरे साथी तू हमेशा मेरे साथ रहे, ये दुनिया हो या वो दुनिया। चलिए फटाफट जुड़ी हमारे लाइव में धीरज ई अपने सब जुड़ी फटाफट फटाफट फटाफट। चलिए 23 गोड़ा जुड़ल छी हमर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल में। तो अपने सबके हृदय दिल से बहुत बहुत शुभकामना यऽ 23 गोड़ा जे हमर लाइव में जुड़ल छियै। और आइ काल्हि हमर चैनल पर वीडियो एक दू दिन से नहि आबि रहल छै, ताहि दुआरे हम काम में कोनो व्यस्त भेलाके कारण वीडियो नहि आबि रहल छै। और बहुत जल्द अहाँ सबके समक्ष हम बहुत नीक नीक वीडियो सब पेश करब। तऽ अपने सब अहिना माया प्यार स्नेह दी हमरा। तेना अखनी हमर लाइव में 51 गोड़ा जुड़ल छै। Welcome welcome guys all of you, please please फटाफट जुड़तो अहाँ सब हमर। मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करते हैं, पर सामने जब तुम आते हो कुछ भी कहने से डरते हैं। ओ मेरी साजन साजन साजन। चलिए फटाफट जुड़ी अपने सब लाइव में। 80 गोड़ा जुड़ल छे। और आवे वाला नया साल नेपाल में नेपाल के वासी लगायत संपूर्ण नेपाल के देशवासी लगायत बुद्धिजीवी पत्रकार और हमरा चिन्है वाला नहीं चिन्है वाला सब गोटा के आवे वाला नया साल के शुभकामना है जे नेपाल के 2081 साल जे चढ़ते सब गोटा के हृदय दिल से अपने सबके स्वागत शुभकामना व्यक्त कर रहल छी हम धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल के मार्फत। तऽ अपने सब अहिना हमरा हमर जे छै से माया प्यार स्नेह दी। अपने सबके बहुत अपने सबके माया प्यार स्नेहके कमी छै ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके, जे अपने सब बहुत शॉर्ट टाइममे अपने सब जे छै सब्सक्राइबर हम कम्प्लीट करि देलियै, लेकिन वॉच टाइम कम्प्लीट नहि भेल छै। ताहि दुआरे अपने सब अहिना माया प्यार स्नेह करी जे अखनी हमर लाइवमे 60 गोटा जुड़ल छै, तहिना 100 गोटा जुड़ल छै। तऽ अपने सब सब गोटा जुड़ी फटाफट कऽ और अपने सब हमर मुखसँ हमर मुँहसँ आओर हमर आवाजमे की सुनै लए चाहै छी, गीत सङ्गीत डायरेक्ट डिलीवरी, तऽ अपने सब कमेंट करी आबी। आओर कतऽ कतऽसँ हमर लाइव देख रहल छी अपने सब सब गोटा कमेंट करी। तकर बाद लाइवमे अयलाके बाद अगर कमेंट जे करै छै तऽ किछु आओर मजा आबै छै। ताहि दुआरे अपने सब बातचीत करी आओर अहूँ सबके बात हम सुनै लए चाहै छी। आओर अहूँ सम्पूर्ण दर्शक बहन सब अपने सब जे छै से एना माया प्यार दियौ, हमर सब वीडियो सबके कमेंट करू, ताकि आबैवला दिनमे अहाँ सबके समक्ष हम नीक नीक वीडियो सब पेश करब। तऽ ताहि दुआरे अपने सब सब गोटा हमरा please guys all of you. कितना मुझको तड़पाती है, मुझे सारी रात जगाती है, नादान थे कुछ ना समझ। चलिए चलिए अपने सब सब गोटा के स्वागत यऽ ई don't speak anything okay. 132 गोटा जुड़ल छी लाइव में। Welcome guys welcome. अपने सब कमेंट करी कि की सुनै लए चाहै छियै, की अपने सब कही। और बहुत दिन के बाद हम आई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर लाइव आयल छी, तऽ अपने सब माया प्यार स्नेह दी। चली फटाफट जुड़ी। ओ ओ या चली बो ओ यारा। Welcome to live chat. Remember to guard your privacy and adhere to community guidelines. Lord. Okay guys, तऽ चलिए हम अहाँ सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ। अखनी फेरो अहाँ सबके समक्ष हम आयब टाइम मिला कऽ। तऽ अपने सब जे छै से हमर कोनो भी वीडियोमे आओर हमर एहि लाइव वीडियोमे कोनो भी तरहके गलती भेलै तऽ, कोनो भी तरहके त्रुटि भेलै तऽ, ताहिके लागि अपने सब अपन भाय, अपन घरके, परिवारके, फैमिलीके मेम्बर समझि कऽ हमरा पूर्ण रूपसँ माफ करि देबै। तऽ चलिए हम अहाँ सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ अखनी आओर पुनः अहाँ सबके समक्ष हम लाइव आयब। तऽ चली अहाँ सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ और अच्छा चलता हूँ, दुआओं में याद रखना, मेरे जिक्र की जुबा पे सवाब रखना। Okay guys, love you, bye bye, take care all of you. I am going to end my live here. हाँ भैया।